अखन एकटा दृश्य देखायब जे एकटा जंगली जानवर के छी। दुनिया में कोई भी चियै त अपन घर से बेघर होय छै त ओकरा ऊपर की बीते छै से वएह जाने छै। तहिना एहि जंगली जानवर के साथ भेल छै। अपने सब देख रहल छियै किछ आदमी सब बैसल छै ढेंग पर, बगल में आरा मिल छै, लकड़ी चिरे वाला मिल छै और देख सके छिये एकटा जानवर वाल पर बैसल छै। ई जानवर एहि वाल पर कथी ले बैसल छै? कियाकि एहि वाल के बगल में एकटा छोट-मोट जंगल जका गाछ-वृक्ष बहुत छै, जंगल जका लाग रहल छै। ई कारण से एठाम ई बैसल छै। अपने सब देख रहल छिये बिस्किट और पानी के बोतल देना छै खाय ला। आब एही से बुझू जे घर से बेघर होय छै तकरा ऊपर की बीते छै। एहि जानवर के लेल त एहि शहर में कुछ खानो नहीं छै, कुछ खाय पिए वाला नहीं छै। देख सके छिये अपने सब एकरा लंगूर कहे छै, देख सके छिये लंगूर छी कि बांदर छी से अपने सब देख सके छिये। ई जानवर आइ महीनों दिन से राजविराज शहर में भटक रहल छै और आदमी सब के ककरो किछ नहीं कर रहल छै। आदमी सब एकर नजदीक जाय के